बुझलियै? केना चलि एलियै यौ? दूरी पर तऽ हमर सास सुतल छलै, हमर दियादनी सुतल रहै। सब निफिकिर सुतल है, निभेर सब सुतल है, साउस दियादनी अहाँके सब सुतल है नींद में। देखलक नहि ने केओ आबैत? कोई केना देख लेतै? अरे हमरा देख लेतै कोई? आँय? ककरो नहि देखे देलियै, ककरो नहि। कोनो ठीक है यौ, धीरे से बाजू, धीरे से, सुन जेतै यौ। नहीं सुनतै। बुझै नहि छै, सुन जेतै तऽ मार देतै हमरा। अरे अहाँ खातिर देखियौ ने की सामान दिए। कथी लगेलियै? देखियौ, बाप कहने चलू ने। रे। झुमका बनाई देबौ गे जान तोरा खाती, नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर। देखै छियै, अहाँके झुमका, नथिया, पायल सब बाप रे, आनने छी। कतेक सुन्दर लागै छै यौ। ई तऽ बड्ड महंगा होतै ने, एते पैसा के होतै? अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत का ये आसियाना बनाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। हाय गाइस, गेम खेलकर पैसे जीतने की खुशी कुछ और है, आपको नहीं पता। मैं बात कर रहा हूँ प्लेयर स्पोर्ट के बारे में, जो कि मेरा फेवरेट पर्सनल गेमिंग ऐप है। यहाँ पर रोजाना 50 लाख की विनिंग है। यहाँ पर आपको 15 से ज़्यादा गेम मिलेंगे, जैसे कि snake, sea fight, carrom, rummy etcetera, और आपके बचपन का फेवरेट गेम लूडो। लूडो खेलकर आप जीत सकते हैं लाखों रुपए। तो देरी किस बात की, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है और ज्वाइन करो लूडो गेम। यहाँ पर लाइव चैट भी कर सकते हो और प्राइवेट लूडो बोर्ड पे अपने दोस्तों के साथ खेल सकते हो। अब आप सोच रहे होंगे प्लेयर स्पोर्ट ही क्यों? क्योंकि ये 100% सिक्योर है, मेड इन इंडियन ऐप है, इसके 7+ मिलियन यूजर है और सबसे आसान बात इजी विड्रो है। और हाँ, मेरा रेफर कोड यूज करो प्लेयर 200 और पाइए 200 रुपये का sign up bonus. Player sport पर अपने दोस्तों को इनवाइट करो और उनके गेम जीतने पर आपको मिलेगी 2% की विनिंग। अभी जाकर डाउनलोड करो और विनिंग करो, बाद में आप बोलोगे बताया नहीं। Thank you guys. अबे जवानी के हियरा जुरा, आ हियरा जुरा गे हियरा जुरा, कहबे त खाना बनाई देबो। सुनथिन ने नी? की भेल? कहबे त टीना लगे घर में कोई मर्दावा उर्दावा घुसल छै की? मर्दावा? ई की बाजै छी? सही कहै छी माय, देखने छै आवाज, गाना उना चले छै। ये सुनू ना, ये अहाँ हमरे साथे रह, बुझलियै? अहाँके रुपैआ के कोनो कमी नहि दे। आँय, जते रुपैआ कहबै तते रुपैआ अहाँके हम दैत रहब। देखलियै, हमर बात सही छै ने? आँय, हमर बात पर अहाँ विश्वास नहि करै छलियै। कनिया, हमर बेटा के तऽ आइ 3 दिन भेलै गेला ड्यूटी पर से अयबे नहि कैले हन। आँय, आ के छै तब जे छै गुस्सा? से कोन पुरुख पात्र छै घर में? हमरा तऽ शक बुझाइ दैया। एना करू, नहि हेतै तऽ थाना हम फोन करै छियै दरोगा बाबूके। सही कहै छियै माय अहाँ। हम देखै छियै की है घर में। आँय, तब पकड़बै। काल्हि एनाही जे छै से देखलियै गाल गुल तऽ कहलियै तऽ भरि दिना मुँह फुलैने रहलै। ओनते मुँह फुलेले रहै छथि की आँय, अहाँ? तुरंत रुसि रहै छै। हमरा तऽ दिमागे नहि काम करै छै कनिया। ये हमर बेटाके तऽ आइ 3 दिन गेला भेलै हन आ काम पर से अयबे नहि केलै हन, तऽ ई घरमे के छियै मर्दाबा? अरे सजिया के तू मिलल करा, मिलल करा, लब के टॉनिक देहल करा, आ देहल करा। हाँ गे धोछिया के बेटी, आय हमर बेटा जे छै से 3 दिन भेलै हन काम पर गेलै हन आ तोरा फब की गेलौ, आ तब ई सझिया के जे छै से मिलल करा टॉनिक पीबल कर। देखो ई मालिक के। हाँ है नहीं छोटकी, कतऽ अहाँ जा रहल छियै? हम नहि लगे है, लाज नहि लगे एको रत्ती? की भेलियै? हाँ, एहन धंधा करै छी अहाँ? एको रत्ती लाज लाज हमर नहि सबके होइया? दिन बियाह के भऽ गेलै, कहाँ है? एहन काम कर लिए? की बात है? है की बात है? कोन मुँह से बोलै छी अहाँ? है, लाज नहि लगे कतऽ जा अहाँके? रहल छथिन? मालिक छै तऽ मालिक रहत। आइ सबटा मालिक पाना आइ हम निकाल आँय कनिया अहाँ जे छै से गेट पर रहू आइ हम छक्का छोड़ायल छी चलू हम जाइ छियै पुलिस के फोन करै लए पुलिस के किया बजेथिन गा चुप किया बजेबै बेशर्मी तहिने शौक से एक बोले दिन लाज लिहाज नहि होइया हम कथी के कथी करे देखलखिन हन देखियौ देखियौ ना उनका चोरी उनका कथी सीना करै चोरी लए ए सुनिए थाना पे खबर मत पहुंचाइए पैसा लीजिए मामला के यहीं पे रफा दफा के कीजिए लीजिए हाय अहाँ अपन पैसा हाँ, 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 सुनियौ आँय? पैसा देखबै एकर मतलब की जे हम गरीब छियै तऽ अहाँ पैसा के गर्मी देखाबै छियै आ थक्की देखा कऽ आ केकरो जे छै से बेटी पुतहु लगन अहाँ आबि जेबै ई नहि हुअ देब सबटा जे छै पैसा के गर्मी अखन चंद मिनट में अहाँके जे छै से हेट कऽ दै छी आ झाड़ि दै छी रुकू चलू तऽ कनिया एतऽ ए। गेटे पर रहू गेट पर हुनका से तऽ ज्यादा गलती हिनका छै किया किया ने लाज चमकै लगै छै? छै किया ने चमकबै लाज है चुप नहि मुँह लगबै छै बड़ से के। बाप रो बाप हमरा बेटा के गिरा देले। केना के जे से धोखा दैया आ ई बड़की पुतोह के एते दिना भेल हन कोई मर्दाबा कोई मुड़ी उठा के ताकोता तऽ आ ई 2 दिन नहीं भेलै बियाह क के एला आ से हमरा घर में बैंड बजबऽ लगलै कथी बैंड बजबै छी आँख उठा के देखतौ तऽ आँखि काटि लेबै मर्दाबा सब की बड़की नाइत नाचै छियै ना पता नहीं केहन खानदान ना के हमरा तऽ आबि गेलै शरीफ पुतोह छियै से। अहाँ नियन नहि छियै हम तऽ चलू कनि अहाँ एने एने आउ एने आउ एने आउ अयो बुढ़िया चलि गेलै कहीं जाके थाना आर में नहीं कंप्लेन कऽ दे तऽ हमरो बुझते छियै की करते से अरे क्या होगा कुछ नहीं होगा अरे आज जेल होई कल बेल होई आ परसों से उहे खेल होई परसों से उहे मतलब अहाँके अभी खेल डांस होई फुराइए अभी नाच फुराइए अहाँके चल तऽ थाना वाला लऽ कऽ चलि जायत अहाँके तखन अरे कुछ नहीं करेगा अरे ले जाएगा रात भर रखेगा आ मार पीट के अपन भोर में छोड़ देगा बस हो गया अब परसों से जो खेल खेल रहे हैं वही खेल खेल लेंगे हाँ? हाँ, बुढ़िया आब तो- घरे से हम आते हैं सोच के से आज किसके हाथ से लपड़ जूता खाएंगे सर जल्दी चलियो हवलदार बाबू नहीं तो हमरा घर में अनर्थ हो जेतै जुलुम भऽ जेतै हाय हो दादा मलिकवा घुसल छै घर में किसकी मजाल है जो छेड़े दिलेर को गली में घेर लेती है कुत्ते भी शेर को ये भी कोनो समस्या होगा मैं उसके नस को पकड़ लूंगी क्या हुआ क्या हुआ खोल के जल्दी बताओ कते बेर हम खोल कऽ कहूँ यौ हवलदार साहब धीरे धीरे चलू हमरा घर में क्या हमरा घर में हमर पुतोहु छै आ 3 दिन से हमर बेटा नहि एलै हन कामे पर छै आ वएह मालिकवा की केलकै हन हमरा घर में आबि गेलै हन यौ हवलदार बाबू खामोश उसकी ये मजाल कि जिसका मर्द 3 दिन से घर में नहीं है उस घर में दूसरा मर्दबा घुस जाएगा तेहन अहाँके शरण में गेलहुँ रक्षा करू उसके लल्ली को मैं ऐसे धर लूंगी और ऐसे उठा के पटक दूंगी कहाँ है घर में खामोश मैं छोड़ूंगी नहीं देखियौ दुनिया के कोई हम ताकत नहीं से मोहब्बत के मिटा सके का सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोर कितना बाजू ये कातिल में है मोहब्बत जिंदाबाद छले यौ हवलदार और रहते बाबू। मोहब्बत जिंदाबाद अहाँ कथी देखै छियै देखियौ छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ कायदी मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ कायदी मरते दम तक दरोगा बाबू पहली बार ऐसा केस हाथ लगा है उठो उठो छोटा कहीं का जिसका मर्दाबा 3 दिन से घर में नहीं है उस बीच में तुम आए के काहे घुसा आए आ क्या इसे ले रहा था क्या इसको दे रहा था तुम दरोगा बाबू मोहब्बत करे छी एकरा से don't touch me है अहाँ के शर्म नहीं लगे है बुझे नहीं छै शादीशुदा छै हैं बेजल जा कहीं के जिसका मोहब्बत मर्दाबा शादीशुदा नहीं देखे कौन बुझलिए मोहब्बत तो ककरो से भ जाएगा यौ हवलदार बाबू जे मालिक रहते तकर ई किरदानी रहते खामोश ऐसा पैर में पहली बार देख रहा हूँ मैं थाना में ले जाके ऐसी बंदूक के कुंडा मारूंगी कि हगा हगा भराऊंगी है छोटकी हाँ। तोरा कथी तकलीफ होला छोड़ा जेकरा नहि। कर ला एकरा हम पहिले से चिन्है छियै कहाँ कुमारे चिन्है से चिन्है छियै छियै हम। पहिले से पहिले से तऽ चल चल कुमारे से चिंता था तब ना अहाँके देवर के लगा देलक नौकरी अपना कंपनी की में बजलियै ये? देखलियै माय अहाँ सुनलियै ओ यानी पुराना रिलेशन है हैं? इसके घर वाला का या भी नौकरी लगा दिया है अपना कंपनी में हाँ हम ही लगेने छियै गे धोछिया के बेटी तऽ ई बात पहिले ने कहिते रहे तऽ तोरा से जे अपना बेटा के रिश्ते ने करतू रहे आई बियाह कऽ के हमरा बेटा के जिंदगी वो किस्मत का जो है चमकाने का कोशिश किया है, एक बिछड़े आदमी को रास्ता दिखाने का काम हाय किया है। अहाँ तऽ आरो गलते बोलै छियै। ई हमर दियादनी छै छोटकी। ओ आप ही का दियादनी है? हाँ। दरोगा बाबू, हम्म? कहलहुँ की की? कुछ पाई कौड़ी लऽ के आ केस के अते रफा दफा कऽ दियौ। देखना नहीं चाहिए, लोग सब देख रहा है। लिअ 2000 रुपया। 2000 में क्या होगा? दो गो पत्ता और दे दीजिए ना, 2000 या लीजिए। हाँ। हो जाएगा ना? ये चार गो में क्या होगा? ये केस थाना तक नहीं पहुंचे के चाहिए। ठीक है सर जी, मैं कागज को रास्ते में फाड़ के और उस पर समोसा खा लूंगी। हाय कथी बतिया छी अहाँ सब, ले जाइयो ना का पकड़ के। यौ हेवलदार बाबू, ए मलिकबा के एहन दफा लगाओ, एहन दफा लगाओ क्या के बाद गलती जे नहि करे। जिंदगी भर जे छै से जेल के चक्की पीसैत रहे आ नाना याद आबि जाए। ऐसा मैं इसको दफा लगाऊंगी, ऐसा दफा लगाऊंगी। हाँ। सड़क पर चपा पड़ जाएगा। क्या मैं बेजा बात कहता हूँ? की बोलिए? ओ 2000 आपने दिया है, 4000 रुपया बिसर जाता हूँ मैं ना। हाँ। आप चिंता मत कीजिए। की बतियाइ छियै? मैं इसके घर वाला को निपट लूंगा। अच्छा। यौ हेवलदार बाबू, की बतियाइ छियै? मैं चलता हूँ, मेरा रोटी सब्जी घर पर ठंडाता होगा। मैं जाती हूँ, प्रेम से जा। खाऊंगी और सो जाऊंगी। हाय तऽ हिनका लए कऽ ना जेबै, केसाई चल जेबै। इसका केस मैं साफ कर दिया। आय तऽ बेटा तऽ की कहबै? हाय तऽ लिखलियै कहाँ कुछो? अहाँ तो से पकड़ के ल जाओ आ रास्ता में जाके छोड़ दे के ओ। ताकि अकरो नजर में अहाँ एकदम हीरो रहू। सही बात, सही बात। खामोश, मैं छोड़ूंगी नहीं। हाँ नहीं छोड़म। इतना बड़ा तू जुल्म किया है, इसीलिए मैं तुम्हें छोड़ूंगा नहीं। दरोगा तुम्हारे बाबू, दिल को तोड़ूंगा नहीं। दरोगा बाबू, अहाँ के प्यार पकड़े छी दरोगा बाबू। पैर चलो। केना नहीं पकड़ै छै? दरोगा बाबू, छोड़ दियो ना। हाय किया छोड़ अहाँके की देतै? होइ हा? मैं इसको थाना में जाके इतना मार मारूंगा कि हाँ। दफा 307 दशमलव हाँ, दशमलव 300 मीटर का हम लगाऊंगा। हाँ छोड़म नहीं, जाओ। दरोगा बाबू देख लेलियै माँ यहाँ छोटकी के चालि केहन छै। चलो आप जो है आप निफिक्र होके जा सकती है। पता है आपको मैंने कहे आपको यहाँ पर लाके छोड़ दिया? काहे दरोगा बाबू? वो इसीलिए मैं आपको छोड़ दिया, बुझा कि नहीं? अरे आप तो सुधर भी सकते हैं, लेकिन वो महिला नहीं सुधर सका। वो कालखिना जो है किसी और मर्दबा को जो है घुसिया लगा अपना घर में। सही बात। लेकिन समझने की जरूरत है, सतर्क रहने की जरूरत है। बुझे कि नहीं बुझे? यही बात है। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।